नमस्कार, हम छी बौआ कर, अपने सबके मिथिला समाचार टीवी पर स्वागत कर रहल छी। अखन हम कोइलख पंचायत में छी, राजनगर में, जो मधुबनी जिला के अंतर्गत राजनगर प्रखंड के कोइलख पंचायत में छी, जतऽ के मुखिया शेखर सुमन जी छथि। शायद काज के लऽ कऽ मधुबनी जिला संग संग पूरा बिहार में एकटा चर्चित मुखिया के नाम सँ शेखर सुमन जी जानल जाइ छथि। एना आइ हमरा सब संगे ओ छथि, तऽ हिनका सँ हम बातचीत करै छी। सबसँ पहिने मुखिया जी, स्वागत अछि अहाँके मिथिला समाचार टीवी पर। बहुत बहुत धन्यवाद। मुखिया जी, नल जल योजना जे छै से पूरा बिहार में लगभग फेल्योर के तरह से देखायल जा रहल छै, एहि पंचायत में जे छै ओ केना चलि रहल छै? देखियौ, देखबै लए तऽ किछो लोक देखा सकै छै, लेकिन नल जल योजना पहिलेके तुलनामे बहुत बेहतर स्थितिमे सब पंचायतमे काज कऽ रहल छै, एहन नहि छै। आओर हमरा पंचायतमे तऽ 13टा नल जल कम्प्लीट भेल, 13होमे नलके पानि अबैया, से कखनो केओ गोटे आबि कऽ वेरीफाई कऽ सकै छथि। एकटा यो बचल छलै एकटा वार्डमे, जकर पाइ सेहो रिसेंटली 2-4 दिनमे आबि गेल हेतै, आबैवला हेतै, तऽ ओहो काज शुरू हैत। तऽ एहन नहि छै सब पंचायतमे तऽ 100% कोनो भी काज नहि होइ छै। अहीं जे भरि दिनमे सोचि कऽ जाइ छी जे ई जे काज करैके, लेकिन 100% नहि होइ छै। लेकिन आब नल जलके बहुत बढ़िआँ स्थिति छै, बहुत पंचायत सबमे बढ़िआँ काज कऽ रहल छै, नहि कोनो दिक्कत छै। जे गाम घरमे जे छै सब बेसी गाममे जे पानि जे छै नालाके ओ रोड पर निकलैत रहै छै, ओहि चीजके लेल एहिठमन की सब केलियै अपने सब अखन तक? देखियौ, नालाके लेल हमरा सबके पिछला बेर हमसब लगभग 5टा नाला बनेने रहियै पूरा गाँवमे, जेकि 60% जे जल निकासीके समस्या छलै ओकरा निदान केलियै। एखन हमर 3टा नाला लूप लाइनमे, जाहिमे एकटा तऽ हमरा बनि गेल, ओकर आब ढलाई सड़कके ढलाई बाँकी छै। सड़क सङ्गे हमसब आब जते भी सड़क लै छियै आ जँ ओतऽ पानिके बहावके रास्ता छै, सरकारी पोखरि छै, नहर छै, नदी छै, तऽ ओकरा हमसब जोड़ि रहल छी। एखन हमर 3टा नाला बनि रहल अइ, जे अहाँ चलब तऽ एखन हम देखा देब। 3-3टा नाला हमरा बनल अइ, जाहिमे अहाँके पानि निकासीके बड़ा बढ़िआँ सुविधा छै। तऽ पानि निकासीके हमरा गाँवमे आब बड़ बेसी समस्या नहि रहलैए, कनि मनि सड़कके काज छै, ताहिमे हमसब कऽ रहल छी। आओर 1 सालके अन्दर, 1.5 सालके अन्दर सड़क आओर नाला लऽ कऽ हमर पंचायत पूरा लगभग क्लियर भऽ जायत, जे कतहु कोनो समस्या नहि रहत। बेसी लोकके एकटा रहै छै जे मुखिया जी हमर काज नहि करै छथि, हमरा इंदिरा आवास या पेंशन या बहुत तरहके एहन काज छै जे मुखिया जी नहि कऽ रहल छथि, एहिमे केहन असुविधा आबै छै अहाँ सबके? देखियौ, लोक सबसँ पहिल बात छै जे काज किया नहि करतै। मुखियाके केओ भी आदमी वोट दै छै तऽ मुखियाके पहिल प्राथमिकता रहै छै जे जनहितके जे कोनो काज छै ओकरा बेसीसँ बेसी संख्यामे करी। एखन वर्तमानमे की छै, 2018 या 19, ठीकसँ हमरा डेट नहि याद अइ, लेकिन 18 कोरोना कालके बादसँ नया जियो टैगिंगके लेल एको आदमीके नाम जोड़ैके लेल सरकार नहि देलकैया। तऽ जाबे काल तक पहिले की होइ छलैया जे BPL आधार पर भेटै छलैया, आब छै जे ऑनलाइन अहाँके जियो टैगिंगमे पहिले नाम जोड़बऽ पड़ै छै, तहन ओकर अप्रूवल अबै छै, तखन ओकरा ओहि स्टेज पर जाइ छै, तहन ओकरा पाइ भेटै छै प्रथम किस्त, तहन ओ घर कम कुर्सी करत, तहन द्वितीय किस्त। लगभग अहाँके 3 सालसँ एखन तक नाम जोड़ैके सरकार नहि देलकैया। तऽ जाबे तक ओ नहि देतै ताबे तक नया आदमीके आ नया लाभुकके तऽ ओहि योजनाके लाभ नहि भेट सकै छै। पिछला टर्ममे हम मुखिया जे छलहुँ हेँ, ताहि टाइममे जे नाम जोड़ेने रहियै लोकके, जे 234 आदमीके नाम एखनो जुड़ल छै, जकर सरकार अलॉटमेंट नहि देलकैया, ताहि दुआरे बाधित छै। तऽ जाबे काल तक सरकार नहि तकतै आ सरकार फंड नहि देतै, मुखिया तऽ बेसीसँ बेसी नाम जोड़बा देथिन आओर हुनका वेटिंग लिस्टमे डालि देथिन, एहिसँ बेसी तऽ मुखियाके हाथमे किछु छै नहि। तैँ कोनो भी पंचायतमे एखन प्रधानमंत्री आवास लए सरकारके अलॉटमेंट नहि छै। अलॉटमेंट हेतै तऽ निश्चित रूपसँ सब पंचायतमे आओर सब ठाम भेटतै। और एकटा पंचायतमे, अहूँ पंचायतमे या बहुत जगह पर हमरा सबके देखै लए भेटैया कि राशन कार्ड जे छै से ओहिमे जोड़ै जे छै या ओहिके काज जे छै ओ मुखिया जी लग जे छै से नहि आबि रहल छै, सहीसँ नहि भऽ रहल छै, ई की छै? देखियौ, राशन कार्डके जे समस्या छै ओ प्रखंड वाइज समस्या बेसी छै, कोनो प्रखंडमे बेसी, कोनो प्रखंडमे कम। तऽ आब दिक्कत ई छै जे राशन कार्डमे की होइ छै जे बहुत आदमीके एखनो वंचित छै राशन कार्ड लए। ऑनलाइन सरकार आब कहै छै जे आवेदन करू, ऑनलाइन आवेदन केलाके बाद ओकर पंचायत सचिव आओर जे सरकारी कर्मी सब छै ओ रिपोर्ट करै छथिन, ओ रिपोर्ट भेलाके बाद लॉगिंग पर जाइ छै, लॉगिंग पर गेलाके बाद अहाँके अनुमंडल कार्यालयसँ बनै छै। तऽ राशन कार्डमे तकर बाद एकटा आओर प्रॉब्लम ई भऽ रहल छै जे एक आदमी 2-2 ठामसँ अप्लाई करै छै। जेनाकि एहि गाँवके केओ बेटी छथिन, हुनकर बियाह भऽ कऽ दोसर गाँव गेलहुँ, एहिठाम हिनकर नाम ऐड रहै छनि, ओतऽ बनबै लए दै छथिन, ओहो कारणे नहि बनै छै। तऽ हालाँकि राशन कार्डमे मुखियाके बड्ड बेसी कोनो रोल नहि छै, आब ओ ऑनलाइन सबटा सिस्टम भऽ गेल छै। आब मुखियाके रोल बेसीसँ बेसी योजना तके सीमित छै। राशन कार्ड हुए, वृद्धजन पेंशन हुए, एहि सबमे मुखियाके कोनो बड्ड बेसी आब रोल कतहु नहि छै। तऽ जिनका किनको नहि बनलनि हेँ, एखन नाम जोड़ा रहल छै एखन रिसेंटली, तऽ ओ जोड़बा सकै छथि। ओहो ऑनलाइन छै सभटा, ऑफलाइन आब किछु छैहे नहि। तऽ जखने ऑफलाइन नहि छै तखने हमरा सबके हाथमे तऽ किछु छै नहि जे हमरा सबके सिग्नेचरसँ कोनो राशन कार्ड नहि बनै छै। ओ सरकारी कर्मी जे केओ छथिन ओ वेरीफाई करथिन, तकर बादे हुनकर राशन कार्ड बनतनि। तऽ ई समस्या एखन आबि रहल छै। हालाँकि किछु किछु स्थिति पहिलेके जे देखलियै ताहिमे एहि बीचमे फेर आवेदन लेल जा रहल छै आ एक्सेप्ट भऽ रहल छै। तऽ देखियौ आगू की होइ छै।